आप दोसर विवाह भी कर दिए, दोसर शादी कर कुछ लड़की को रख रहे हैं, अकेला लड़की के साथ में आप लगे हुए ये नौटंकी हम कब तक झेलेंगे? आप नहीं मना किए, ठीक है? तो चलो हमरा घर पर चलो, तोरा नहीं रखबा तो मादर चोट के बेटा हम चलो आपसे घर पे। तो जब भी हम सूखी के जगह पर कोई रोज यहाँ अथी करे ले तो चला जाए के बात है, तू हमरा घर पर चला, यहाँ बात रिकॉर्डिंग हो, ये बात हमरा घर पर बोलिए। आप मुझे तो बंसी केलकै एना काम मौगी करै छै बदनाम, बंसी केलकै एना काम मौगी करै छै बदनाम, लागै जाग देतै ठोर ओकर खोराना से, मिलके छोइक देतै दोनों बच्चा फोड़ाना। हमरा बंसी केलकै एना काम मौगी करै छै बदनाम, बंसी केलकै एना काम मौगी करै छै बदनाम, आगै जाग देतै ठोर एकर खोराना से, दोनों छोइक देतै मिलके बच्चा फोड़ाना से। हमरा खरीदलिए हर हरण पर तैयार छै, तोरा मतलब की छै? अपने तो शादी किए थे, कितनो शादी करबे तोरा कोई शादी नहीं, पहले शादी जब किए तब मुझे घर ले गए, तो जेबो अभी सुने नहीं, पहले शादी कर हमको घर ले गए, क्यों नहीं ले गए घर? पहले मुझे घर पर रखना चाहिए ना। अपने हमरा बिना शादी के हमरा घर पर एकटा से मन तोरा भरल न भैया, कर लेलो जलदी से दोसर उपैया। उसके बाद आप दोसर शादी करते चाहे शादी तो परेशानी, हमरा हमरा कोई परेशानी नहीं नहीं। एकटा से मन तोरा भरल न भैया, कर लेलो जलदी से दोसर उपैया, भौजी केलक की कसूर आइ कुन होइ छहो दूर, भौजी केलक बिल्कुल हमें सब रहेंगे, हमें ना 10 गो नहीं रहेंगे। तोहर जाग देता ठोरा तू फोड़ाना से, मिलके छोइक देता दोनों बच्चा फोड़ाना से, 10 गो नहीं रहेंगे। नहीं रहबो तब हम तोरा पर तब कार्रवाई करबो। हाँ कीजिए सर, कार्रवाई कीजिए, बिल्कुल कार्रवाई कीजिए, ठीक है कार्रवाई कीजिए। मुझे उससे कोई इतराज नहीं, मुझे आपसे फैसला चाहिए, मुझे 2-3 अभी बोला ठीक फैसला चाहिए, वीडियो बन मुझे पहले डाइवोर्स दीजिए, ठीक है? हम दिया डाइवोर्स आप दीजिएगा ना। आप गोरकी के छोड़ भैया मोटकी के धोइल, धके पकड़की के पटाना बस गइल, धके पकड़की के पटाना बस गइल, गोरकी के छोड़ी भैया मोटकी के धोइल, धके पकड़की के पटना बस गइल। ये हम जब हमरा पर रखे मन से जैसे दूसरा शादी करके आप मुझे अलग कर दिए, ठीक है? दीदी बना कहे पम पम